नहीं हुआ वाला छै। हाँ, आ आ सब निदान कर आ न त एक दिन एहन होता कि सब घर में रहबे करता, हम ही चलि जेबो टीवी जोड़ के। कनिया, ए कनिया। ठीक छै, रख। बौआ। हाँ बाबू। हैया भेलो। ओकरा से पूछू। की भेल? एना किया माथ पर हाथ धऽ कऽ बैसल छ? खुशी से, खुशी से। ऐ, कथी के बाबू खुशी? हीन मरि जैतथिन ना, बस ई कहै छै तब मेले तबेला खत्म भऽ जैतियै ना। हीन मरै छथि नहि, घर के मेला उठै छै। यानी सबसँ बड़का काल हम ही छियै। हिन ही छथिन। हैं? पीपल के जड़ हिन हिन ही छथिन, उ सब तऽ हैं? मुर्गी छी। हमरे अर्जल, हमरे बेटा जै लऽ कऽ भोग करै घर छोड़ के हम छ। चल जइयन? हैं? घर छोड़ के हम चल जइयन? रखता दुनू बेटी के। तऽ हम चलि जइयै घर छोड़ि कऽ। बसमतिया के से छोड़ी के जकर हैं? से छोड़ले छी तकरा राखू कि ई बसमतिया के राखू? हे, तऽ ओकर तऽ नसीब खराब छलै। नसीब खराब। हे, नसीब खराब छलै हे जे ओकर घर वाला के ट्रक में चापा पड़ि गेलै तऽ मरि गेलै। मरि गेलै तऽ अपना ससुर लग रहब, अपना किया कथी लग- रहतै? अपना हैं? सास लग माय रहब। बाप लग नहि रहै माय छै। बाप लग। हैं? अखन जे तोरा किछु भऽ जब कहऽ के नहि चाही, मुँह खोलबै छह। फेर कहि दै छियनि, मुँह में गू राख देबनि, मुँह में गू राख देबनि। भौजी, भौजी। बाप रे बाप। की बात? जखन हो अंगना में एतबे चर्चा, एकरा निकालि दियौ, ई मसमतिया छै, ई ई एकरा घर वाला छोड़ि देने छै। घरे उठू से छोरी के मुंह देखू, मसमतिया के मुंह देखू, बाप रे बाप रे बाप रे बाप। हकी दीदी के बारे में ओना केला बजै छै? नव आरती उतार दै छी और फुला के नहि कहै छी। आरती उतर तहक न तऽ तोरा दुनिया के लक्ष्य। लक्ष्मी बुझतिया हम। दुनिया लक्ष्मी अरे आरती बुझतिया। उतारू, किया आरती उतारू? लेकिन तू किया लक्ष्मी आरती नहि, तू उतारू? लक्ष्मी भेल जाइ हमरो छह। बहिन, हमरो बहिन बसमात भऽ गेलै तऽ साउस के पेट में घुस के छै, दियादनी के पेट में घुस के छै। नीक नहि है तऽ कलिया हमरा जे ससुर गार्जियन बनबै बनल छी। छै। पेट में घुस के नीक छै। नहि है तऽ गुण लागि जेतऽ देहमे। ककरा गुण? अच्छा, ठीक। नहीं, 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 ये भौजी, छोड़ के किया मारै छै हमरा खातिर? ककरा गुण लगतै? बात जते मारे के चला लक्षित रहै छियै, मारे मारे मारे, हमर बेटी नहि जेतै घर सँ। मिर्गी उठै छै, मिर्गी उतार देबो। मारे। सारा दुआ ये भौजी, आँय? और हमर हमर किस्मत में जे लिखल रहतै वएह ने हेतै। जो न भोगा ना, भोगा ना। हाँ, अब साल छोड़ देलकै तऽ हमरा आरके कोन गलती? हमरा साल लके रहबे का ना, भाइये लके रहबे तऽ चल जाइ छी रहिए दुनू बहिन। घर में हमरा सही ने छै। आँय? ओहिठाम हम ओहिठाम रह के की करिए? आँय, हमरा सास ससुर नहि राखलकै तऽ हम कतऽ चलि गेली? हे, ये हमर घर, हमर घर है, हम कमा कऽ रखने छी। हैं? जाबे बुढ़वा जिंदा छै ताबे तू घर में रह। हाँ, मार जते मारबाक छ मार, जते मारबाक छ। नहि कानू ना बाबू। बाबा, हमरा खातिर आय, तोरा मार। घर में तो रहबे कि दुनू रहता हो? बाज न रे। ए भौजी, भौजी, छोड़ दे, मर गेल, मर गेल, छोड़ दे। भौजी, बाबू। निकल। बाबू। दूगो बेटी के रखले त मोखतारी जंगी मोखतारी। बाबू, ठीक छ ना? बाबू, मिर्गी उठै छै। भौजी सब बना के चलल हबे। कह दै छियै सौतीन, कह दै छियै, टपर टपर नहीं बाज। हमरा आरके जे कहै के कहि देबै, बाबू पर हाथ नहि उठा सकै दै छियै। तो हमरा लग बजबे गे? तो हमरा लग बजबे? हाँ, बिसर जेबो कि ना छै हम तो? हमहूँ बिसरि जाइ कि भौजी छियै अहाँ हमर। फेर कह दै छियै, मुँह संभाल के बाज। की चाहै छ तू? की ए। चाहै छ? हम जाइ छी अंगना से। हाँ, एक घंटा के मोहलत दै छियै। हाँ। आ एकरा कहुना कहुना रखने छियै, एकरा पंचायती पंचायती होतै, एकर साय होतै, एकरा लऽ के जेतै, लेकिन ई मसमतिया के नहीं रख सकै छी। तऽ हम कतऽ जाउ? कतौ जाउ, कतौ जाउ। ए, एकरा पेट में छोट बच्चा फैल रहल छै। हमरा से के जन्मन, हमरा से के जन्मन रे। कनिको लाज नहि होइ छै। हाँ? ओइ बच्चा लाज नहि होइ अब छै। केना पोसै छी तब ने धिया पुता के? कनिको। हाँ? चल, धिया पुता के, धिया पुता के। अरे ये भौजी, नहि मारू हमरा कारण से बाबू के अथी। तऽ चल जो ना, तऽ चल जो ना। हमरा कारण से करै छौ मर्दवा के फोन। बौआ, तू घर में जो, घर में जो हम देख लेबै। जो जो घर में तो देख लेबी। हम तोरो सबके व्यवस्था लगा। हाँ हाँ लगा ले हम जल्दी से। बेच देबै आधा जमीन जल्दी से जायदाद। जमीन बेचबे तो, जमीन बेचबे तो, जमीन जमीन बेचते। लेकिन तोरा तऽ रे नीक तोरा नहि श्राद्ध हेतौ। में खिचड़ी चोखा तोरा के भोज नीक कर। नहीं हेतौ। खिचड़ी के चोखा के भोज कर देबौ अंतिम श्राद्ध समय में। में देखिए तोरा पैर में लकवा माता हाथ में गई गई गई। ये बात पानी हमरा लकवा मारते रे हमरा बाबू हमरा खातिर भले आदमी जकाँ लके निकल। भगवती सब देखै छै। भगवती देखै छै। सब देखै छै। तो जो 1 घंटा के मोहलत दै छियौ। हाँ। ए रानी के निकल। एकरा कहुना कहुना के संगे फोन करै छियौ, बजबै छियौ, दुनू निकले के चाही। बाबू ने आगे माई हरदी हरदिया दुभी पातरना, आगे माई हरदी हरदिया दुभी पातर। बाप रे बाप, बियाह शादी के जे दिन छ से तनिको ने हमरा छुट्टी। सब कहते हे लुखिया काकी तनी चलथुन ने गीत गाबी रे, हम ही छियै पूरा टोला में बहुत पुरान सबके गीत अब हियाँ से जेबै काम कऽ कऽ। हे भगवान कतऽ जाउ की करियै। आ क्या छियै घंटी बौआ? ए हम लुखिया फौजी छी। भौजी ए। जा की भेल बौआ? हाँ देखी तऽ लोरे से कनै छथिन। है की भेल ये? की कही, एकटा दुख रहा तऽ कहीं न कहीं भौजी। अरे बौआ के ने तऽ कुछो भऽ गेलै बाहर भीतर में। नहीं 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 नहीं, भगवान नहीं करे जे बौआ के किछु होय। देखी तऽ कल साँझ में जाके डीलर में या तऽ अहाँके कनिया से भेंट तऽ कहाँ कुछो सुनलियै रह? आँय ओकरे तऽ कहत किछो, बड दुख दैया, बड मारलक पुतहु अहाँके, बड मारलक भौजी। गेदाय गेदाय ये सब फुला देले आ केहन अहाँके पुतहु है, कहना देखे में लिखसन का पा दे में बिकसन के। आइए कथी ला मारलक हा? कुछ ऊँच नीच कह देलियै से? किछु नहि कहलियै, कहै छी कि जो दुनू बेटी के घर में कथी ला रखने छियै, घर से निकालि दियौ। एकटा के तऽ कोर्ट में केस चलै छै, छोड़ि देने छै, कतऽ जेतै? बौआ ई बात तऽ हमहूँ कहम रे, कोनो भौजाइ एते बर्दाश्त नहि करतै रे। एगो रहै तब ने दू दू गो के के भौजाइ पर। आँय अहाँके एगो बेटा कमाय वाला, एगो के सएह छोड़ देलक, एगो मोसमात है। आँय रे माय रहतै रे तऽ अजरा पजरा लगाइयो लेतै रे, भौजाइ केकरा की होइ से तऽ जनबे करै छी। की करियै भौजी, की करियै कहू ना? रे की करबै से न रे, अहाँके रास्ता में काँटा है तऽ अहीं ने काँटा हटेबै, हम तऽ थोड़ी हटा देब। हमे कहब तऽ सुन कहै छी रे, भौजाइ छी गाँवके तऽ कह दै छी, लेकिन हम दोसर तेसरके न कहै छियै। हाँ की कोनो रास्ता देखाउ जे दुनू के रास्ता निकल। देखो छोटकी के तऽ केस मोकदमा चले तऽ आइ न बिहान तऽ फरियाइए जेतै, चाहे दोसर ओकरा कोइ निर्णय। लेकिन जकरा सएह मर गेलै, सुनै छी 4 महीना 5 महीना के होनहारी है, ओकरा की होतै? ओकरा लेल ओकरे लऽ कऽ बेसी चिंता अछि भौजी, ओकरे कतहु कोनो रास्ता लगा दियौ अहाँके तऽ बड उपकार मानब अहाँके। हाँ तऽ सुनू, ओना तऽ हम नहि कहब, लेकिन अहाँके कनैत देखली तऽ हमरा छाती तर के दिल फटि गेल। तऽ कहै छी सुनू। हाँ रे हमरो एगो भतीजा है बुझलियै, छौड़ा डेंग मारैत रहै, मौगी जे रहै ओकरा, हमर भतीज पुतहु। हाँ कुछो नहि भेलै, तमसा तमसी होलै जाकऽ सुखलै इनारमे डूब गेलै। इनार में डूब गेलै? तऽ मरि गेलै पाँचो छौड़ा छौड़ी गे माई नंगटे बौआइत रहत बौआ, नंगटे। 5टा बच्चा छलै? 5टा है। अरे गरे खुले ले में नेटा पोटा अटकल। कहबै अहाँ हाँ तऽ हम बात चलायब, अहाँ खाली हाँ कहियौ तऽ बुझियौ पक्की है, भऽ जेतै, भऽ जेतै। रे अहूँके बेटी रान मुसमाथा 6 महीना के बच्चा होइवला, हमरो भाइके एगो बौ रहै मरि गेलै, 5 गो बच्चा है, दुनू अपन जीवन बसा लेतै। आँय ओहिसँ कमी कुछो के नहि अरे बाप रे बाप, ए भौजी, आ हमरा लेल भगवान बनि गोर नहि गेल। पकड़ू, गोर नहि भौजी, पकड़ू, बाप रे गोर नहि पकड़ू बौआ। कब हमरा तैयारी छी भौजी। जब आत अहाँके बेटी तऽ खोए के पूरी लेके आयत से जान लेब। अहाँ लेल जरूरे आयत धोती या कुर्ता लेब को। तेहन हमर भतीजा है बाप रे, ओकरा आम के बगीचा, लीची के बगीचा, 5 बीघा जमीन, भैंसी 4-5 गो, ओहि ढेर ढेर छोड़ा सब करैत रहल। हमरा तैयारी आ तैयारी करू। हाँ बुझियौ बात हमरा तरफ से हाँ फाइनल है। तऽ हम बात चला देली, अहाँ खाली कहियो तऽ बुझियौ पक्के। हमर छौड़ा के अखन अखन तन देर फोन केले आगे लुखिया फुआ हमे अनते रहबै। हम कहलियै नहि रे छौड़ा, देखबो कोनो फाटलो पुरान होतो बियाह करा देबो। बड़ा बड़ उपकार है अहाँके, बियाह करा दियौ। सुनू ना, हाँ। अहाँ कहै छै बड़ उपकार होत, पहिले जाकऽ अपना घरमे विचार कऽ लियौ। हाँ न के जवाब हो तऽ हमरा कहू, हम तुरंत छोड़ा के बगबै, तुरंत चट मंगनी पटबिया, हम तुरंत गीतो गा देबो। ए भौजी, आँय? अहूँ चलू ने हमरा संगे। हाँ देखै छी हमर हमर ओ हरा शंखनी पुतोह केना करैत रहै। अच्छा ठीक है, हम चलै छी। चलू। देखो हमरा ओरिया लेबै, हमरा ओरिया कोनो बच्चा बच्चा के तोरा नहि छौ। देखी तऽ की करबै बौआ, दुख सुख तऽ सबके है। अहीँके भाय कोनो हमरा कनिका गमजन केलकै? आँय सुखले खेतमे उंगरा उंगरा कऽ मारैत रहै तऽ फेर दिवस कटलियै कि नहि कटलियै? चलू की करबै, हम माय पितियान छै तऽ हमरो बेटिए ने होलै। हाँ। जाय दी बेटीमे हाँ, कोनो बात भौजी। होलै? हाँ, आँय हाँ। ककरो घर बसा देबै तऽ कोनो लेकिन खराब बात होलै? अहाँके बड़ उपकार, भगवान अहाँके जे छै उपकार हमरो कथी वाला के? और दूगो घर डालल बसतै यऽ। तऽ उपकार कथी? हाय आब ने अहाँके पुतोह तऽ हमरा पर कटहरके बिया नहि तकै छै। कनिया, पैसा पैसा कनि गप करऽ। बैसले छी, कहत ने। एना कथी लए मुँह कन अथी करै छै? हिनका जे बैसल कहै छियनि से हिनका माथामे नहि घुसै छै। उएह गप करै लए बैसल कनि। देखियौ कनिया, ओ सब तऽ बात के बात है। गोर घर लगै के छी। काकी तऽ गोर लगै छी, अलगे से गोर लगै छी, अलगे से खुश रहू। हाँ कहियौ ने हे। कहलियै कि हँ बड़कीके बियाह ठीक कऽ देलियै। हाँ बड़कीके बियाह ठीक कऽ देलियै। हाँ बुझियौ पक्के, खाली अहाँ पगला उगला गेल छथि। एहि मौसमतिया से कोनो बियाह करतै? इहो कि ई जनला के बाद कि 5 महीना के धिया पुता छी। हमरा माथ पर पिलसिन से नहीं लिखल छै कि हम बुड़बक छी। देखियौ कनिया, अहाँ ओकर चिंता नहि लियौ, खाली अहाँ हाँ कऽ दियौ। अखन ये शुभ के लगनमे सुबह सुबह हो जेतै, बुझलियै? काकी, ककरो घर में ढोल जे बजै छै ने तऽ अड़ोसी पड़ोसी खूब मनोरंजन करै छै, तऽ हिनू चुटकी लेबऽ एलन हँ। देखियौ कनिया, सास हे के ससुर के पीटैत हमरा देर नहीं लगैया तऽ हम बिसरि जेबनि कि टोल पड़ोस के देखियौ काकी छै। देखियौ कनिया, ओहन नहि कहू, हमे झूठ नहि बोलब। हम दाता दिनकर से कहै छी रे, हमरा जे एगो भतीजा है ने छौड़ा, हाँ बेंग नहि तऽ ढुलकैत रहै। हमर भतीज पुतोह सुखले इनारमे डूब कऽ मरि गेलै, बुझलियै? ओकरो है 5 गो धिया पुता, एहो छौड़ी के डाल मुसमा एगो होइवला। हिनका बौआके सब बात कह देलियै आ बादमे हम तोरा फरछिया कऽ कहबो। अखनी खाली तू हाँ कह दहो। बियाह कऽ के लऽ जेतै ने? ए ओ तऽ धरखना ले बियाह करै ला, खाली तू हाँ कहो ने तखनिये मंगा। तब एकटा बचतै की ओकरा तहिना दुख देबै भाग जेतै। की ठीक छै। गारि पढ़ै देखो छल, हाँ? कनिया, ना कहली जे होइ छै नीके ला होइ छै बाबा। हमरा कहे के काम रह, हम कह देलियै, बाकी तू अपना में बाद में नहीं कहिया जे लुखिया काकी हमरा कुछ लगा। काकी, हम तऽ चाहै छी कि काल जे होतै से आइए भऽ जाए। आइए भऽ जेतै। हाँ। रुक जा, हे हम ओरिया धैया छौड़ा के बजैये कि फोने कऽ के बोला लियै। फोने कऽ के बजाबथुन ने। तनी दह ने मोबाइल, हे मोबाइल दह। हँ मोबाइल दै छियनि। मोबाइल दह, देखियौ। बाप रे बाप, दूगो के एक दिन का दीनानाथ ई मोगिया माइन केना गेलै? हाँ। आँय? ले। हे कनिया, बौआ भात खैली? हाँ भौजी, खा लेलियै। आइ कने से सुरुज उगऽ लगै। तनी शान्ति रहल ने, तनी शान्ति। हेलो बौआ रे, हम बोला छौ लुखिया फुआ। की होला? की होलै होलै कुछो नहि। कहाँ छै? आया आया छियै। कहाँ रे? बादमे। कहलियौ की हाँ। तोरा लग बियाह सेट कऽ देलियौ ह। कतऽ? हमर बगलमे हमर गोतनी के बेटी है, मुसलमान, 6 महीना के धिया पुता होय वाला है। दजबी ना? आँय? दजबी ना? हाँ गे, हाँ रे छोड़ा, आ न तू सुन न। हाँ। कहलियौ कि थोड़े पाइ कौड़ी लऽ लीहे। पाइ? हाँ। ठीक छै, लऽ देखी जाबै। हियाँ ओकर भौजाई के हाथ में दऽ देबही आ कुछ हमरा दऽ दिअ बीड़ी सिगरेट के दाम। हाँ। ठीक हौ, आ जल्दी। आबै छी। ठीक। कनिया, कहलियौ कि तब तऽ भगवती जगा दहो। भगवती जगा दे। गीत तऽ जखन बियाह होतै ने तखन सुबह सुबह कऽ देबै आ तखन बिदागरियो भऽ जेतै बियाह के बाद। अखन जे गबै तऽ टोल पड़ोस के मौगी सब रानी सब चुटकी लेतै। सेहो कनिया ठीके कहत छौ, सब आके हंसे लोक। आइए भौजी, ककर बियाह के बात भऽ रहल है? चुपचाप रहू ने। है बौआ बैठल। अहीं के बियाह के बात होइ छै। आब ते होतै बौआ, तोहर दिन जे छै ना आब दुर्दिन नहीं रहलो। देखो कनिया, हम भगवान दै छै तऽ छप्पर फाड़ि कऽ दै छै। केको कहै छै तऽ नीके कहै छै, खराब नहि। हाँ काकी, से तऽ हिनका पर हमरा भरोसा छै। बैठ बैठ जा। बैठ, पीढ़ी दिया ना काकी के। ठीक है कनिया, रहे दो। पीढ़ी दिया। भौजी कखन एतै? हाँ, हाँ, लाइट होतै, लाओ, पीढ़ी ला के दिया, बोरा ला के दिया। कथी बेचै छौ? जा जा जा, हमरा अंगना में दोसरे अखनी अथी ए, कनिया, ए। हिंग बेचै छौ, जा। ए। भतीजा है, मैं छै ने रे। हैं? भतीजा। ओतऽ छै। चल। तोरा हम घर पर एहिमे कथी लेलियै रे? मुरई छै। मुरई, ए मुरई या खेत में रहै। अपने आलू वाला में। ला, ले ले। ई मुरई हमरा किया दै छथिन? अनबे करी तऽ 2 किलो मिठाई लऽ लेती रे, मुरई के लाने रे सब पदाइ जेतै भूस भूस। इहे छथिन। हाँ, ए ला कन्या, जल्दी से ला। से एक नंबर बुझियौ, एक नंबर। एने घुमू ने, एने देखियौ, ला जाइ छी। देखियौ, हाँ, भतीजा में कोई खराब नहीं। आब तऽ हमरा ननदोस होयल की बाबू? नीक छै। ला बड नीक। बौआ, जल्दी से माला चुनरी ला। हाँ जाओ दाइ लऽ के। भौजी, हाँ, ई तऽ इम्हर आ। बुझाइया कि 10-12 साल के हेतै। देखियौ बौआ, मिरचाई पर नहि जो मिरचाई तनिका गो रहै छै, बड़का गो रहै, खाइ है तऽ तीत लगबे करे, ओहे बुझियौ। चल छोड़। की भेलै काकी? नहीं कुछ पूछे का कोन दिन हम। बड नीक, दिल हमर गद गद भऽ गेल। जल्दी करू, जल्दी। ला ला। अहीठाम करा देबै। हाँ, ए टम की कोनो हम ठरसा गाय लोक। लिअ, ओरा ओरा दीदी। बौआ, हाँ, अब तोरा भाग में जे छ बाबू, ओ ओहि लऽ कऽ रह। ए तऽ बेचारी जिंदगी भर कनबे करै है, आब कम से कम कर चैन। ले, आब हमर भौजी नीक से रहते अपन घर में। देखियौ, कोनो भौजाइ चाहै छै कि ननद के घर मार बैस। खाइ छल हो बाबू। सीधा ओढ़ा ना है, उल्टा ओढ़ा दे। और बच्चा के आब तो बाप तो मिलते ना, बाप के हाँ, नाम चल, मिलते। चल, चल, खुश बोल। रहबे। चल। भौजी टांग पसार के खेते रहते। हाँ, देखी तऽ गे, चुपचाप रह। आब भात पूछो हमर बन गेल। आइलाई सुबह के लगाना मासुभे सुबह के लगाना मासुभे। आब हमर ननदोस भेली अहाँ, बुझली? गोर लागू ना घर वाला के। आ हमर भतीजी पुतोह बकरी यदि आबे वाला से गाभने में दऽ देबी की छड़ा छड़ी के कहियो धान में चढ़ैती की? ठीक छै, आशीर्वाद लिउ बाबू से। जाओ, पहिले बाप माय के खुशी रहा, खुशी रहा। खूब खुश रहू, खूब खुश रहू। खुश रहू, खुश रहू। ठीक छै, ला जाओ। लिअ मेजबान। बाबू, ई अपने बड़का मातबर छथिन, एना किया करै छथिन? हम बियाह ई कर साबुन होइ छै, हैं? छोड़, कथी काम जान। हम रहते कम नीक से, भौजी टांग पसार के सुतते रहते। बेटी, एक मिनट, आ ई ले, हाथ में किच किच कीन कऽ खइहा। पाइ वाला अपने नेमहान छथिन, कोनो बात नहि छै। दिक्कत होय तऽ फोन कऽ दे, पठा दे। हुआ तऽ बाहर ठका और नहि बढ़िया हाथ गिरे। ठीक छै, जाओ। चल दियौ। जाओ बाबू, आब नहीं मार खेब। कोई टेंशन नहीं। अब भौजी खुश तऽ छी ना, हमर बियाह भऽ गेलै देखियौ, तऽ कोन भौजाइ खुश नहि रहतै? ननद जेतै अपना सासुर तऽ आब मुँह के बंद केने रह, नहि किछु बाज। हाँ, भगवान सब देखै छथिन बौआ, सब देखै छथिन। तू जो, हम जे छै ने 5-6 दिन के बाद एबह। हाँ, सनेश तनेश। कुछारी लेके देतो, बिदागरी करा लेतो। हाँ। जाओ। जा, खा जो। आ मुरई खात में नहीं ले जाए, घर ले जाए।